जय जय श्री राधे। जय श्री राधे। अब परीक्षित महाराज पूछै छथिन, कनि ध्यान से सुनबै। परीक्षित महाराज पूछै छथिन गुरुदेव सुखदेव जी महाराज सब, भगवान हमरा कहू, हम सुनलिए हन कि हमर दादाजी जे छलखिन श्री अर्जुन, श्री अर्जुन महाराज जे छलखिन, हुनकर विवाह भगवान श्री कृष्ण के बहिन संगे सुभद्रा संगे भेल छनि, से केना? आ ओहोमे सुनलिए हन तऽ सुनने ई छलियै कि भागि कऽ विवाह भेलनि, हरण कऽ कऽ, हरण कयल गेलनि, सुभद्रा हरण भेलनि हन, से कनि अहाँ विस्तारसँ सुनाउ। तऽ कहीं सुभद्रा हरणके बाद भगवान कृष्ण बलराम अर्जुन संगे मनमुटाव तऽ नहि भऽ गेलनि? तऽ कहलखिन नहि नहि, कोनो मनमुटाव नहि भेलनि। मनमुटाव तऽ बलराम जीके कनि भेलनि, मनमे कनि तकलीफ भेलनि। तऽ अहाँ विस्तारसँ सुनू। अहाँ यदि प्रश्न केलहुँ हन भगवान कृष्णके बारेमे, तऽ भगवान कृष्णके जे, भगवान कृष्णके बारेमे जे प्रश्न करै छथि ओ अपने टा नहि, ओ तीन तरहके लोकके कल्याण करै छथिन। जे प्रश्न करै छथिन पहिलुक कल्याण तऽ हुनकर भऽ गेलनि कि भगवान कृष्णके प्रश्न केलखिन हँ भगवान कृष्णके बारेमे। दोसर कल्याण जे एहि प्रश्नके उत्तर देथिन हुनकर उद्धार भऽ जेतनि, उद्धार भऽ गेलनि। आ तेसर जे ई दुनू संवादके श्रवण करथिन हुनको उद्धार भऽ जेतनि। तऽ तीन तरहके लोक जे छै से तीनू उद्धार भऽ जाइ छथि। अति सुन्दर, अति पवित्र अहाँ भगवान कृष्णके चर्चा केलहुँ, संगमे भगवान कृष्णके परम मित्र अर्जुन, और अहाँ अपन दादाजीके बारेमे प्रश्न पुछलहुँ तऽ उत्तरके जवाब जरूर देब। एहन भेलनि भगवान कृष्ण के बहुत सुंदर से पता चलनि कि सुभद्रा जे छथिन अर्जुन से मने मन प्रेम करै छथिन, और बलराम जी जे छलखिन हुनका इच्छा छलनि कि हम अपन बहिन सुभद्रा के विवाह जे छै हम अपन शिष्य दुर्योधन से कराबी। किया तऽ बलराम जी गदा भाँजेमे नंबर 1 छलथि, पहलवानी कुश्तीमे नंबर 1 छलथि। तऽ भगवानके बलराम जीके नजरमे दुर्योधन जे हुनकर शिष्य छलखिन तऽ गदा भाँजेमे हुनका लागै छलनि कि दुर्योधनसँ पैघ केओ नहि छै, भीमो नहि छै, भीमो नहि छथिन, एहन हुनका बलराम जीके लागै छलनि। लेकिन सच्चाई की छलै से तऽ भगवान श्री कृष्णे टा बुझि सकै छथिन, बाँकी तऽ हम अहाँ नहि बुझि सकै छियै। तऽ आइ भगवान कृष्ण एलखिन हन इन्द्रप्रस्थ, इन्द्रप्रस्थ आबि कऽ अर्जुनके अपना संगे द्वारका अनलखिन, लेकिन अर्जुनके कहलखिन अहाँके हमरा संगे नाटक करऽ पड़त किछु, ताहि दुआरे हम अहाँके अनलहुँ हन द्वारका। तऽ कहै छथिन मित्र कहू ने कोन प्रकारके नाटक करऽ पड़त, हम अहाँ संगे तऽ हर तरहके नाटक करैके लेल समयके साथ हम आयल छी आ हर तरहके नाटक कऽ सकै छी, हम अहाँके दास छी। तऽ भगवान कृष्ण हुनका गलासँ मिला गला लगाबै छथिन, आलिंगन करै छथिन, कहै छथिन अहाँ हमर दास नहि छी, अहाँ हमर मित्र छी, अहाँ हमर भ्राता छी। कहै छथिन अहाँ साधुके भेष बनाउ, पहिले साधुके भेष बनेबै तखन हम कहब। आइ अर्जुन साधुके भेष बना कऽ सुन्दर एकदमसँ रूप बनेलथि हन। साधु महाराज सब जे छथिन कोनो स्नो पाउडर मुँहमे नहि लगाबै छथिन, लेकिन तैयो हुनका चेहरा पर चमक जे छनि ओ स्नो पाउडरके फेल करै छै। ओ भक्तिके चमक आबै छै, ओ ईमानदारीके चमक आबै छै, ओ सच्चाइके चमक आबै छै, ओ भगवानके जे प्रकाश छै ओ प्रकाशके प्रकाशित भगवान करै छथिन अपन प्रकाशसँ। आइ साधुके वेशमे आबि कऽ और भगवान कृष्ण अर्जुनके कहै छथिन कि प्रतिदिन अहाँके संध्या काल एहिठुना उपदेश दैके या सत्संग करैके या एहि जगह पर आबि कऽ भगवान कृष्णके आदेश अर्जुनके केनाइ छनि। अखन तक अर्जुनके किछु नहि पता छनि, लेकिन भगवान कृष्ण बुझि रहल छथिन कि अर्जुनके मनमे हमरा बहिनके प्रतिए प्रेम भावना जागृत भऽ रहल छै और एम्हर सुभद्राके जे हमर बहिन छथि हुनको प्रेमके जागरण भऽ रहल छनि, अन्दरसँ स्नेह बढ़ल जा रहल छनि, मोह अर्जुनके प्रतिए बढ़ि रहल छनि। अर्जुन बहुत सुन्दरसँ नित्य प्रतिदिन सत्संग करै छलथि। जे भगवान कृष्णके साक्षात मित्र छथिन तऽ हुनका जे कृष्णके बारेमे पुछबनि, नारायणके बारेमे पुछबनि, तऽ ओ तऽ मधुर भाषामे सुन्दरसँ कहबे तऽ करथिन, वर्णन करबे करथिन। ताहि दुआरे अर्जुन बहुत सुन्दरसँ अति प्रेमसँ स्नेहसँ भगवान नारायणके भगवान कृष्णके कथाके लीला गान करै छलथि, वर्णन करै छलथि। एनाहियो कहल गेलै हँ ने, वाणी गुणानुकथने, यानी कि हे भगवान हमर वाणी जे अछि अहाँके कथाके वर्णन करैके सिवा आओर कोनो चीजके लेल काम नहि आबए। मैया सब जकाँ कोनो वृथा आलापमे ग्राम समाजमे नहि जाय। तऽ वाणी गुणानुकथने, तऽ वाणी गुणानुकथने भगवान के वाणी जे छै से भगवान के कथा के सिवा कतौ नहि जेबाक चाही। अर्जुन के तऽ और मन प्रेम से उभरि गेलनि कि भगवान नारायण के कथा के वर्णन केनाइ छै अपन वाणी से। बहुत नीक जेना सत्संग कऽ रहल छलथि, एहन सत्संग भेलनि कि बलराम जी स्वयं ओहि सत्संग में आबऽ लगलथि। बलराम जी स्वयं सत्संग में आबऽ लगलथि आ बड़ा आनंद से कथा श्रवण करै छलथि, सत्संग में बैसै छलथि आ प्रश्न जवाब सेहो होइ छलै। अर्जुन सब प्रश्न के बहुत सुंदर से उत्तर दै छलखिन। एक दिन जखन कथा बहुत दिन तक चलल तऽ कहलथि अर्जुन भगवान कृष्ण से, मित्र और कते दिन ई चलते, आगे की विचार छै से कनि कहियौ हमरा विस्तारसँ। तऽ कहै छथिन चलू हमरा महल पर चलू। अपन महल पर आबि कऽ एकटा अपन जे कक्ष छलनि, अपन से सुन्दर रूम छलनि द्वारकामे, कहै छथिन बैसू अहाँ जल पीबू। की होइ छै, चिन्ता आबैसँ पहिले या चिन्ता भेलाके बाद यदि कनि जल पी लेबै तऽ चिन्ता जे छै हल्लुक भऽ जाइ छै, हम अहाँ भारी भऽ जाइ छियै, ओ चिन्ताके अपना मुट्ठीमे चिपका लै छियै, कहै छियै शान्त रह, नीचाँ रह। तऽ बड़ा आनन्दसँ भगवान कृष्ण अपना हाथसँ जल देलखिन और मित्र अर्जुन आइ जल पीबै छथि। जल पी कऽ श्वास खींचलथि कि आइ भगवान हमरा कृष्ण की की करेता हमरासँ पता नहि। ओते दिनसँ तऽ बहुत नीक कर्म कराबै छलथि, वाणी गुणानुकथने कथा सर्व कथाके वर्णन कराबै छलथि। तऽ कहलखिन सुनू, भगवान कृष्ण कहै छथिन अर्जुनसँ, सुनू हमरा बहुत नीक जकाँ पता अछि कि अहाँ जे छी अहाँके मनमे हमर बहिन सुभद्राके लेल प्रेम उत्पन्न भऽ रहल अछि और जते प्रेम अहाँके अन्दर जागृत भऽ रहल अछि ओतबे प्रेम हमर बहिन सुभद्राके अन्दर सेहो जागृत भऽ चुकल छै। तऽ हम चाहै छी कि अहाँ सुभद्राके लऽ कऽ चलि जाउ ओतऽसँ, किया तऽ बलराम जी जे छथिन दाऊ भैया अहाँके विवाह नहि हुअ देता। दाऊ भैयाके इच्छा छनि कि हमर बहिन सुभद्राके विवाह दुर्योधन संगे होइन, किया तऽ दुर्योधन जे छथिन दाऊ भैयाके परम शिष्य छथिन, परम शिष्य। परम शिष्य केहन होइ छै? परम शिष्य ई होइ छै से गुरु जे शिक्षा दै छथिन ओ विद्यार्थी, ओ शिष्य जे छै ओ शिक्षाके बहुत नीक जेना ग्रहण करै छथिन, बहुत सुन्दरसँ ग्रहण जे करै छथिन तऽ गुरुके मन पवित्र परम एकदमसँ खुश भऽ जाइ छथिन। आ खुश भऽ जाइ छथिन तऽ परम शिष्य कहलाइ छथिन। गुरुदेव हुनका बड़ा प्रेमसँ, जा बौआ एक लोटा जल आनू गऽ, कनि चाय रातिमे बिस्तर सरिया दियौ, कनि पैर दबा दियौ। आ ना हक नहि छनि गुरुके पैर छुएके हक, नहि केओ छुबै छथिन, नहि छुबऽ दै छथिन गुरुदेव। लेकिन जखन परम शिष्य भऽ जाइ छथिन कहै छथिन ठीक छै जा पानि आनब, जल आनब, कनि पैरो दबा दहक, कोनो बात नहि। बड़ा आनन्दसँ भैया एकदमसँ आरामसँ कथा सुनू, कोनो धड़फड़ी नहि छै। 3 दिनके गप छै, ओहिके बाद तऽ फेर राम कहानी शुरू हेतै। सुन्दर सुन्दर रोटी बनायब, फुलायल फुलायल रोटी बना कऽ खायल जेतै। अखन कनि कनिए मनिएके हाथक रोटी खाउ, बेटिए धीके रोटी हाथक रोटी खाउ। तऽ आइ भगवान कृष्णके बात तऽ अर्जुन मनबे करथिन। एक तऽ भगवान कृष्णके संवाद छनि तऽ अर्जुनके माननाइ उचित छै, आ दोसर प्रेमके गप छै। ये तो प्रेम की बात है उद्धव। प्रेमके बात तऽ सिर्फ दिलेटा बुझि सकै छै, प्रेमेटा से बुझल जा सकै छै, दोसर किछु नहि। कहै छथिन ठीक छै तऽ केना हेतै ई आदेश अहाँके पूरा केना कयल जेतै? तऽ भगवान कृष्ण कहै छथिन कोनो चिन्ता नहि करू, सब कार्य पूर्ण तरहसँ तैयार छै, सिर्फ अहाँके निकलनाइ छै। तऽ जाउ, एहि महलके पीछेमे एकटा सुन्दर रथ अछि, बहुत सुन्दरसँ सजायल अछि, अहाँ ओहिठुना सुभद्राके इन्तजार करू और सुभद्राके हम भेज रहल छी और अहाँ भागब एतऽसँ कनि रेसमे, कनि तेज रफ्तारमे, किया तऽ बलराम दऽ कऽ हमरा सम्हालनाइमे बुझि सकै छियै सम्हालैमे कनि टाइम लागत। यदि नहि सम्हालता अहाँ कतबो तेज भगबनि तऽ बलराम दौ एक एक कदममे जाकऽ अपन हलसँ पकड़ि कऽ खींच लेता, जेना इलबलके भायके, इलबलके पुत्रके बलबलके आकाश मात्र आकाश मार्गसँ अपन हलेसँ खींच लेलखिन और गोविन्दाय नमो नमः कऽ देलखिन, स्वाहा कऽ देलखिन। तऽ आइ अर्जुन गेलथि हन रथ पर सवार छथि एकदमसँ रस्सी तस्सीके रस्सीके तान बना कऽ कि भैया आइ तऽ भगनाइ छौ। जीवनके जखन प्रेम होइ छै इंसानके, ओ प्रेम किनकोसँ होइ, माता पितासँ होइ, भगवानसँ होइ, या कोनो लड़कीसँ होइ, या कोनो लड़कासँ होइ, ककरो प्रतिए होइ, प्रेम जे छै से पागलपन होइ छै। ओहि समयमे अन्धा बना दै छै आओर पता नहि कतऽसँ जोश आबि जाइ छै। फिल्म तऽ देखते हेबै, फिल्म सब तऽ देखते हेबै, अहाँ सब नहि देखे देबै, धिया पुता देखे देथिन। नहि हम तऽ भैया अखनो देखै छी, हम कहू की तऽ हम आइयो देखलहुँ हन। फिल्म केना छोड़ि देबै, हमर पहिलुक जीवन तऽ वएह शुरुआत भेलै वएह, फिल्म केना हमरासँ छुटि जेतै? हमर जीवन शुरुआती तऽ इएह छै। तऽ आइ अर्जुन रथ पर सवार छथि, तैयार छथि, तान तान बन्हने सुभद्राके इंतजार करैत कि आइ तऽ जितनाइ छै। आइ भगवान कृष्ण सुभद्रा लग एलथि हन, सुभद्राके समझाबै छथिन, बहिन किनको से प्रेमो अछि की? तऽ बोलखिन नहि भैया, जेनाकि हर बहिन होइ छै, नहि भैया हमरा ककरोसँ नहि, ना ना बिल्कुल नहि। तऽ कहलखिन आइ मौका अछि हमरा लग, बाजि लिअ। तऽ भैया नहि ककरोसँ नहि, हँ अर्जुन कनि ठीक ठाक सुन्दर दिखै छथिन। ओ भैया ओ सत्संग जे करै छलखिन अर्जुन छलखिन ने, कनि धीरे धीरे बात बढ़ने जाइ छथिन, बढ़ेने जाइ छथिन। आ भगवान कृष्ण शान्तिसँ सब सुनि रहल छथिन। कहै छथिन वएह अर्जुन छथिन, वएह सत्संग करै छलखिन आ हुनकेसँ अहाँके प्रेम अछि, तऽ जाउ, रथ इन्तजार कऽ रहल अछि, अखन अहाँके मौका अछि। आइ सुभद्रा बड़ा प्रेमसँ भगवान कृष्णके आलिंगन केलखिन, प्रेमसँ गला लगेलखिन। ओ भाय हुए तऽ एहन जे जीवनके धन धन कऽ रहल छथि, मनक बात बुझि रहल छथि। आओर रेस दौड़लखिन, अपन दौड़ कऽ निकललखिन गलीके पीछेसँ, महलके पीछेसँ। रथ छलनि ठाढ़, अर्जुन इन्तजार कऽ रहल छलखिन। सुभद्रा बैसलथि आओर अर्जुन रथके आगे बढ़ेनाइ शुरू केलथि। रथ आगे बढ़ा कऽ निकललथि हन कि एहिठिना बलदेवके पता चलि गेलनि, दाऊ भैयाके पता चलि गेलै हमर बहिन कतऽ गेल। आ ओ जे साधुके भेषमे आयल छलए से आओर केओ नहि अर्जुन छलथि। अर्जुन सत्संग करैके लेल नहि, हमर बहिनके लऽ कऽ भागैके लेल आयल छलथि। बहुत गुस्सा, एकदमसँ क्रोध कऽ रहल छथि, हमर हल कतऽ गेल, हमर मुसल कतऽ गेलथि, हमर गदा कतऽ छथि, खोजि रहल छथि। तामेमे भगवान कृष्ण आबि गेलखिन आओर बातोमे जितनाइ भगवान कृष्णसँ सम्भवे नहि छै। भगवान कृष्ण बलराम जी के दौ भैया के बात बात में घुमा रहल छथिन। हे दौ भैया, चुप भऽ जाओ, शान्ते रहू, चुपे चुपे रहू, नहि तऽ ग्राम में बड़ा मान हानि हैत, अपयश हैत। किया तऽ पता चलते कि हिनकर बहिन भागि गेलै किनको संगे, तऽ बहिनके हरण भऽ गेलनि। तऽ ताहि दुआरे हम अहाँके कहि रहल छी कि अर्जुनसँ नीक लड़का अपना बहिनके सुभद्राके लेल नहि भेटता। तऽ बहुत नीक लड़का संगे, और सुभद्रोके प्रेम छलै अर्जुनसँ, अर्जुनोके प्रेम छलै। बलराम दाऊ कहै छथिन, अच्छा कन्हा, कान्हा, ई अहीँके काज छी, अहीँ भगेलहुँ हन। कान्हा कहै छथिन, नहि भैया, नहि नहि, बिल्कुल नहि, हम तऽ इच्छामे छलहुँ कि अहाँ जे वर ढूँढने छियै दुर्योधन, तऽ दुर्योधनसँ बहिनके विवाह हेतै, हम तऽ अहीँके बात पर छलहुँ, लेकिन ई अर्जुन बहुत बदमाश निकलल, मित्र मित्र कहि कऽ ई ठगि लेलक, अर्जुनके छोड़बै नहि, लेकिन एखन शान्त भऽ जाउ, एखन जे शान्त रहब तऽ ग्राममे कोनो एहन संवाद नहि हेतै, कोनो गलत मैसेज, गलत समाद नहि जेतै, आ ई जे अहाँ ज्यादा औगतेबै तऽ पूरा ग्रामवासी बुझि जायत, ताहि दुआरे ग्रामवासीके कोनो बात एम्हर आम्हरके कहि कऽ समझा देबै, बुझा देबै, लेकिन अहाँ उगताउ नहि। आइ भगवान कृष्ण अपन बातसँ आइ सुदर्शनके खेल नहि केलखिन हन, आइ बातके खेल खेलखिन हन। वृन्दावनके अयलाके बाद बहुत दिनके बाद हुनका बात करैके मौका भेटलनि हन, बातके शब्दोके खेल खेलैके मौका भेटलनि हन। भगवान कृष्ण आइ शब्दसँ जाल बुनि रहल छथिन आ बलराम जी ओहि जालमे फँसल जा रहल छथि। किया तऽ बलराम जी जे छथिन शंकर्षण छथिन, अथाह शक्तिशाली छथिन, बलशाली छथिन, बलराम छथिन, लेकिन ओ दिमागक गप नहि बुझै छथिन, दिमागके गप नहि बुझि रहल छथिन, शब्दके खेल नहि बुझि रहल छथिन। भगवान कृष्ण खेल खेलल जा रहल छथि आओर भगवान बलराम जी ओहि खेलमे फँसल जा रहल छथि। शान्त भेलै, किछु समयके बाद शान्ति भेलनि। आओर जेना समाजोमे होइ छै, लड़का लड़की भागि जाइ छै, साल 2 सालके बाद अपन घर आबै छनि, माता पिता जे छथिन बड़ा आनन्दसँ हुनका स्वागत सत्कार करै छथिन, सब अपयश खत्म भऽ जाइ छै। ई तऽ लेकिन सुखीमे तऽ वएह रहै छथि जे माता पिताके अनुसार विवाह करै छथि। जे भी केओ भागिकऽ विवाह करै छथि, देखलियनि हन कि आइ तक केओ खुश नहि रहलथि हन। जे भी केओ भागिकऽ विवाह केलथि हन कहियो भी खुश नहि रहै छथि। माता पिताके जे कनाकऽ विवाह करै छथि, समाजके जे कनाकऽ विवाह करै छथि, कहियो खुश नहि रहै छथि। अक्सर प्रेम विवाहके सेहो देखलियै हन कि 2 साल 3 साल 4 साल नया नया जोशमे टिकै छै आ 5म साल जाइत जाइत शहर रहै छै तऽ 2 भागमे विभक्त भऽ जाइ छथिन। आ यदि गाँव घरके गप रहै छै तऽ महारानी अपन नैहरा आओर महाराजा अपन धाममे वास करै छथि। 2 साल 3 साल 4 सालके नया नया उमंग रहै छै। ताहि दुआरे आओर माता पिताके जे प्रेमसँ विवाह करबनि, माता पिताके जे मर्जीसँ विवाह करबनि, तऽ नहि किछु तऽ 2-3 साल तऽ गप्पे सप्पे करैमे लागि जायत, एक दोसरके पहचानैएमे। तामेमे जिन्दगी जे छै बड़ा प्रेम आनन्द से खुशीसँ बीत जायत। तऽ माता पिताके बात मानैत, माता पितासँ प्रेम करैत, माता पिताके आज्ञा ली। सही बात छै, समय आबि गेलै हन। आइ काल्हिके नवयुवक समयके साथ चलै छथिन, तऽ एहिके मतलब नहि छै कि माता पिताके अपमान कऽ के साइड कऽ दियौन। कतहु कतहु एहन होइ छनि कि मातो पिताके अपन संतानके सुननाइ बहुत जरूरी छै। जामे तक अहाँ नहि सुनबै तामे तक हुनकर गप नहि बुझि सकै छियै, किया तऽ हुनकर समय चलि रहल छनि, अहाँके समय जे अछि कनि शान्त भऽ चुकल अछि। ताहि दुआरे समयके अनुसार चलू आओर अपना आपके कथा श्रवणसँ, श्रीमद् भागवत गीता, श्रीमद् भागवत कथासँ, श्री कृष्ण लीलासँ, श्री भागवत गीतासँ, श्री रामचरित मानस कथासँ अपना आपके समयके अनुसार बढ़ाबैत रहू। आ राधा रानी के, श्री कृष्ण कन्हैया के भक्ति में डूबल रहू। जय जय श्री राधे श्याम, श्री निताय गौर हरि बोल।